बॉडी बिल्डिंग करैत हेता या कोनो स्पोर्ट्ससँ हेता, हुनका बुझल हेतनि जे एहिमे सबमे ने मेहनत तऽ करय पड़ै छै आओर डाइट जे होइ छै, खाना पीना, ओ बहुत मैटर करै छै। आओर मतलब सबसँ एक्सपेंसिव चीज, सबसँ बेसी पाइ खर्च खानेमे होइ छै। तऽ जे हमर डेलीके डाइट अइ से हम एखन लेब, तऽ ओहो किनको भऽ सकैए किछु लोकके निगेटिव कमेंटो आयत, लेकिन हमरा कोनो फर्क नहि पड़ैए। हम अपन काजमे लागल छी, हमरा अपन काजसँ मतलब अइ। अहाँके की कमेंट अइ, नहि अइ, पता नहि। हम कारी छी ने यौ। तऽ कहै छै आदमियो काला, गायो काला। गाड़ियो काला, हमहूँ काला। से कते साफ लगै गाड़ी, झकास लगै छै। एक नंबर। चलि जाउ। एकदम कारी मेघ अहाँके उठलैए। पानि अहाँके आब रुकैवला नहि छै, कियाकि मेघ जे छै हमरा नहि बुझाइ रुकतै। जहिया जहिया हम अहाँके गाड़ी धोआ कऽ आनब, तहिया तहिया पानि होइत अछि। गाछमे अहाँके लीची टूटलैए। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके आगे अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर आइ हम अहाँ सबके देखबै छी जे एकटा दिनके शुरुआत केहन होइए हमर, जे रेगुलरमे होइए। कहियो काल कतहु जाय आबैके रहै तऽ अलग बात छै, लेकिन ओना केना हम जीबै छी। तऽ भोर भऽ चुकल अइ आओर पहिले सबसँ पहिले जाइ छी जिम। हमर रेगुलर रूटीन अइ, कियाकि हम बॉडी बिल्डिंग करै छी। अहाँ सबके आइ हम ओहो देखायब जे एखन हम अपन मतलब देह पर, बॉडी पर काज कऽ रहल छी। ई अहाँके जिम बैग आओर गाड़ी, जिम बैग राखल जाय। अहाँके एकदम भोर छै तऽ सूर्योदय ओ एखन अहाँके भऽ चुकल है, लेकिन पूरा नहि एला है। टहलै लए जाइ छी दादा, टहलै लए। चलल जाय। भोर तऽ भए गेल छै, आब नॉर्मल मॉर्निंग छै। मम्मी सब अहाँके पूरा फूल तूल तोड़ि लेलथि है। इहो एकटा अपना सबके घरमे काजे मानल जाइ छै। बस प्रेशर कुकरके सीटियो बाजि रहल है। मम्मी सबके भोर एखन से 3 घंटा पहिले भऽ गेल, 4:30 बजेसँ पहिले, 4 बजे करीबमे। चलू, गुड मॉर्निंग। चलल जाय। और बस हमर जिम बहुत क्लोजमे, बहुत लग है, रहिकामे, तऽ ओतहि वर्कआउट होइ छै अपन जिममे। सबसँ पहिले अहाँके गाड़ीके हमरा वॉशिंग लए दऽ दै छी। ई हमर जिमके सामने मुमताज। जाबे जिम करबै ताबे गाड़ी वॉश भऽ जेतै, टाइमो बर्बाद नहि हेतै। गाड़ी तऽ अहाँके झकास है। ई धिया पुता सबके देखियौ ने डिजाइन बनेने है। गाड़ी सब झकास है। या साफ सुथरा कऽ दियौ, हम ताबे जिम कऽ के अबै छी। आउ ने, एक नंबर से कऽ देबै, बढ़िया से ने। एकदम टनाटन कऽ दियौ। एकदम टनाटन कऽ दै छियै, अंदर बाहर पूरा भऽ जेतै। हम ओके, हम अबै छी ताबे। आउ ने। बस 10 कदम पैरे चलैके छै, ओकर बाद जिम चलल जाय। एहि ट्रकके टायर आवाज कऽ गेल छै, फाटि गेल छै टायर। देखियौ, देख रहल छियै, टायर एकदम फाटि गेल हन भोरे भोरे। एहिमे अहाँके तोड़ फोड़, कंस्ट्रक्शन दुनू चीज चलि रहल छै। एते आदमी तऽ आबि गेल छथि, 15-20 आदमी हेबे टा करता, बेसियो भऽ सकै छै। वर्कआउट खतम। देख सकै छियै जे पसीनासँ लथपथ भऽ गेल छी, एकदम भीज गेल छी। अपनो बहुत आदमी छथि जे वर्कआउट कऽ रहल छै। खतम भऽ गेल छै ऑलमोस्ट। चलू, आब आगाँके दिनचर्या देखबै छी जे की सब छै आइ। झकास छै ने। काज अहाँके काज नीक रहैए तेँ ने अहाँसँ करबै छी। वएह ने, एक सए काज आदमी धोइ नीक छै छै। आ गाड़ी। ई देखियौ रिम। हाँ, रिम तिम के एकदम सबके सुंदर साफ। लगै छै। आ जाके छै एकठाम बाहर। आ जाके आ इधर देखियौ गेट गाड़ी सब पूरा देखियौ। इंटीरियर पूरा काज कऽ देलियै चकाचक। हाँ, गेट देख लियौ। हाँ, ठीक पूरा छै ने। गाड़ी धो धा देने ओके छै। छै। एकदम एके रिपोर्ट है। हाँ। की चीज? हम कारी छी ने यौ। तऽ कहै छै आदमियो काला, गायो काला। गाड़ियो काला, हमहूँ काला। जो देश काला आदमी। बर्बाद छै। देश बर्बादे छै। पूरा तरीका से गाड़ी बड़ साफ भेलै, काला गाड़ी के साथ। देखियौ कते दूर से कते साफ लगै गाड़ी। सब भीज गेल छी, गर्मी भयंकर छै, लेकिन एक्सरसाइज नहि स्किप कऽ सकै छी, छोड़ि नहि सकै छी। चलू, पहिले सामान सब किछु किछु छै से लऽ लै छी, ओकर बाद घर। बॉडी बिल्डिंग करैत हेता या कोनो स्पोर्ट्ससँ हेता, हुनका बुझल हेतनि जे एहिमे सबमे ने मेहनत तऽ करय पड़ै छै आओर डाइट जे होइ छै, खाना पीना, ओ बहुत मैटर करै छै। आओर मतलब सबसँ एक्सपेंसिव चीज, सबसँ बेसी पाइ खर्च खानेमे होइ छै। तऽ जे हमर डेलीके डाइट अइ से हम एखन लेब, तऽ ओहो किनको भऽ सकैए किछु लोकके निगेटिव कमेंटो आयत, लेकिन हमरा कोनो फर्क नहि पड़ैए। हम अपन काजमे लागल छी, हमरा अपन काजसँ मतलब अइ। अहाँके की कमेंट अइ, नहि अइ, पता नहि, कियाकि हम दूध, केला वगैरह ओसभ हमर राखल अइ घरपर, ओसभ तऽ पहिलेसँ गेलै। आइ जे किछु लैके अइ, जे डेली लै छियै, केला सब लऽ गेलहुँ, 2-4 दर्जन, तऽ काज भऽ जाइ छै। लेकिन जे डेलीके छै ओ तऽ डेली लेबऽ पड़तै ने। ई डाइटमे अंडा छै, ई लेबऽके छै। ले बाबू, भऽ गेलै। डाइटमे रहै छै, डेली डाइट छै तऽ लेबहे पड़ै छै, कोनो एहिमे कोनो गुंजाइश नहि छै। चलू, बहुत लोग बहुत तरहके कमेंट अहाँके निगेटिव पॉजिटिव करता, लेकिन जे हमर डाइट छै, जे हम खाइ छियै, ओ हम खाइ छी भाय, कोनो नहि छै। हम अपन जे हमर गोल अइ, जे हमर मिशन अइ, जे हमर एम अइ, ओहिके प्रति हम मेहनत करबै। की हेतै, नहि हेतै, ओ काल्हिके बात छै। आइ तऽ हम अपन 100% देबै ने, अपन मेहनत करबै ने। मौसम अहाँके लाजवाब भऽ गेलै। मतलब अहाँ कहि सकै छियै जे पोखरिमे नहायवला मौसम भऽ गेल छै, जे पोखरिमे आरामसँ जाकऽ स्नान कऽ सकै छी, से वला मौसम छै। तऽ देखै छियै, अगर ओहो हाथ लगलै मौका तऽ चलि जेबै। असगर नहि, अगर 2-4 टा भैयारी कहथिन जे हँ जायब, तऽ चलबै, कोनो दिक्कत नहि छै। गाड़ी चलबै लए हमरा कोनो दिक्कत नहि अइ, लेकिन किछु लोक अहाँके जानि कऽ साइड नहि देता। देखियौ तऽ, लाइनसँ सबटा उज्जर गाड़ी छै, हम असगरे छी। अहाँके सब साइड देता। आब रफ चलबै पर सब दै छथिन। अपन डाइट तऽ लऽ लेलियै, आब जाहिपर बैसल छियै तकरो डाइट तऽ चाही। ओकरो डाइट, ओकर डाइट ले पहुँच गेलियै। गाड़ी कतऽ लगतै? भऽ गेलै। अभी कनि दूर चलता, कमे अखन दिएलियन हँ जे कनि दूर चलता। यहाँ घर पहुँच गेलहुँ हँ आओर मेघ खूब ढनकैया आइ, गड़गड़ा रहल अइ। आवाज भले सुनाइत हुए, नहि हुए, लेकिन मेघ लागल अइ भयंकर आओर पानि भऽ सकैया। एकदम कारी मेघ अहाँके उठलैया, आवाज सुनाइत हैत, गरजि रहल छै। इम्हर नहि बुझा रहल अइ, कोना सब पूरा कारी छै एकदम। रुकू, देखियौ, देखियौ, एहन कारी मेघ उठल है। पानि सेहो भऽ रहल है, गरजि सेहो रहल है। देख सकै छियै पूरा पानि। एखन अपन बाड़ीमे छी। देखियौ, पानि शुरू भऽ गेल छै। आवाज सुनाइत हैत, पत्ता सब पर पानि जे पड़ि रहल छै। गरजि सेहो रहल है, बुझाइ जोरगर पानि हेतै। बच्चा सबके देखियौ, स्कूलसँ जा रहल है भीज भीज कऽ। एकटा हैया आयल, देखियौ, लीची बिछै लए एलैए। सब भीज भीज कऽ भागि रहल है, सब भीजते। देखियौ, पानि अहाँके आब रुकैवला नहि छै, कियाकि मेघ जे छै, हमरा नहि बुझाइ रुकतै। एक आधटा काज अइ, जेबै, लेकिन पानि रुकैके उम्मीद हमरा नहि बुझा रहल अइ जे आब छै। पानि लगातार होइते रहतै। जहिया जहिया हम अहाँके गाड़ी धोआ कऽ आनब, तहिया तहिया पानि होइत अछि। हमरा होइए जे मौसम विभागसँ लऽ लेबाक चाही जे हम जहिया गाड़ी धोएब तहिया पानि हैत। 200-250, 300 रुपैआ जे छै ओ बुड़बे करतै हमर, फिक्स छै। एहि पानिमे अहाँके हमर मौसी एलै। हिनको सबके किछु नहि फुरेलनि हेँ। तऽ एहि पानिमे, ओना मौसम ठीके छलै, अचानकसँ देखियौ मेघ कते गरजै छै। ई अहाँके टूटै छै तऽ अहिना पत्ता सब तोड़ि ताड़ि दै छै। पूरा लीची टूटि गेलै। पानि भऽ गेलैए, गाछमे अहाँके लीची टूटलैए। तऽ बढ़िआँ छै। किछु एही प्रकारसँ हमर दिन गुजरैए। तऽ आइ हम आधा दिनके वीडियो अहाँ सबके देखेलहुँ हेँ। अगर कोनो काज भऽ गेल, कोनो प्रमोशन भऽ गेल या किछु आओर भऽ गेल तऽ अलग बात छै, लेकिन नॉर्मल जिन्दगीमे दिन एही तरीकासँ गुजरै छै। तऽ ई वीडियो अहाँ सबके केहन लागल से कमेंटमे निश्चित बतायब। आओर हम यूट्यूबपर कनि बेसी काज नहि कऽ पाबि रहल छलहुँ, लेकिन आब फेर रेगुलर काज करब। आओर अगर अहाँ सबके कमेंटमे चाही जे आधा दिन आओर बचलै, ओ सेकेंड पार्ट, तऽ ओहो हम बना देब। आओर अगर नहि तऽ सेहो कमेन्टमे बताउ जे वीडियो नहि बढ़िआँ अइ। जे अहाँ सबके उचित बुझाय कमेन्टमे निश्चित लिखब। आओर प्रणव झा मिथिलाञ्चल ब्लॉग्सके जहिना सपोर्ट करै छियै ओहिना सपोर्ट करू। अगर ओहिसँ बेसी भऽ सकै तऽ आओर बेसी सपोर्ट करू, प्यार करू, दुलार करू। आओर हम फेर भेट हैब अगिला वीडियोमे। ताबे तक लेल जय मिथिला, जय मैथिली।